जानवर पर अत्याचार कऽ के अहाँ महादेव लग जाइ छियनि देखबै लए जे हम बड़का भक्त छी। ई कोन बड़का भक्तिके कारण छै? बहुत मुश्किल काज है, दुआरे पानिमे गाछ पर नहि चढ़बाक चाही, किछो भऽ जाय आम बादोमे खायब लेकिन गाछ पर। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ सावनके शुरुआत भऽ चुकल अछि, आशा करब सबके महादेवके कृपा बनल रहए सब गोटा पर, एनाहे सब तंदुरुस्त रही, मस्त रही और अपन अपन जिंदगीमे उन्नति करैत रही, हमर इएह मनोकामना रहतै। मानसून तऽ आब आबि गेल छै, तऽ मानसूनके तऽ कोनो जाइके कोनो लक्षण छै नहि। आ कलकतिया 50-60 टा बचि गेल छलै, कहलियै आब तोड़बै तऽ कोनो ओहिके अलावा उपाय छौ नहि। दुनू गोटा भिजलहुँ हेँ लेकिन तोड़ि रहल छी। देखै छियै पानि भऽ रहल छै, लेकिन पानिमे आम तोड़ैके अलगे मजा छै। देखाबै छी अहाँ सबके आम, एक सेकेंड देखियौ, देखियौ आधा बोरा 50 पीस आम भेलै कलकतियामे। दुआरे सबसँ लेट होइ छै कलकतिये, दुआरे कलकतियाके तोड़नाइ जरूरी छलैए। एहि पानिमे भीज कऽ एकदम तोड़ैके एकटा अलगे मजा छै। लेकिन अहाँ सबके लेल ब्लॉगो देनाइ हमरा लेल ओतबे इम्पोर्टेंट छै, ताहि दुआरे चाहे पानि होइ या बाढ़ि आबै ब्लॉग आबैत रहतै। एकटा ई वाला गाछ बचि गेल हैत, सिपिया देखाइत हैत अहाँ सबके, देखियौ सिपिया देखाइत हैत पाछा वाला, ओ सिपिया अहाँके सेहो तोड़नाइ बचि गेल अछि। कलकतिया एखन हमसब तोड़ि रहल छी। के सब पानिमे भीज कऽ आम तोड़ने छी कमेंट कऽ के बताउ, केहन एकर एन्जॉय आबै छै से कनि बतबियौ। पानि आ आम जहन दुनूके संगम भऽ जाइ छै तकर अलगे आनन्द छै। ओ मिथिलामे डॉक्टर सब जे छथिन हड्डी विभागके विशेषज्ञ सब, ओ सब तऽ चाहिते रहै छथिन जे अहाँके कखन हड्डी दूटा टूटे कि आबि कऽ तुरन्त आबै। ओनाहे डिमांड बढ़ले छै तऽ अहूँ किया जाके लाइनमे लगायब, तऽ गाछ ताछ पर नहि चढ़ब, नीचाँसँ जे घिचा जाय से तोड़ि लिअ आ बाद बाँकी छोड़ि दियौ, जीव तऽ आम खाइत रहब। ओना आनन्द लेबाके तऽ कनि मनि पानिओमे भीज कऽ आम तोड़ल करू, एकर अलगे आनन्द छै। ई कलमके टापू देखियौ, ई सब भेल छोटका छोटका टापू, आ ई भऽ गेल एकर मेन संगम, त्रिवेणी संगम एकर। आ जीतू जी अपन पानि नजरसँ एक एकटा आमके देख रहल छथि। कियो आम बचल छै कि नहि एकोटा? आम नहि बुझैया? जे दूटा आम भऽ गेल से भऽ गेल। आब आब अपन सबके कोन गाछमे बचि गेल अछि? सामने देखियौ ई वाला सिपिया आम कहै छियै, वएह बचि गेल अछि। सिपिया बचि गेल अछि, एहिमे हैत गोटा बहुत, लेकिन गिरत तखन ने, बहुत ऊपर अछि। ई तऽ अछि गोबराहा, एकर नामे छै गोबराहा, तऽ गोबराहा जकाँ ई काज करैया। आ ई सिपिया बचि गेल अछि, एहिमे हैत गोटा हजार लमसममे। हँ, लेकिन एकरा तोड़नाइ ई पानिमे बहुत मुश्किल काज है, दुआरे पानिमे गाछ पर नहि चढ़बाक चाही, किछो भऽ जाय आम बादोमे खायब लेकिन गाछ पर नहि चढ़ब, ऊपर नीचाँसँ जे घिचा जाय से घिचा जाय। ताहि दुआरे हाथ अथी हड्डी पाँजर टूटि जायत तऽ काल्हि कहने रहौँ वीडियोमे, ब्लॉगमे अहाँ सब देखने हेबै। यौ पानिमे से चालू कऽ देलियै आइ तऽ। आइ छोड़ल नहि जेतै, आइ कहलियै इन्द्रदेव आ हनुमान जी दुनूके आइ संगम हम करी पानिमे। एना नहि करियौ, एना नहि काल्हि करियौ। अरे पानिमे जिम मारैके अलगे मजा छै, की बुझथिन ई सब। यौ पानिमे अहूँ सबके मारबाक है जिम, तऽ वर्जिश कयल करबै तऽ स्वस्थ रहबै। दुआरे गाम घरमे जे छै भोज भात होइते रहै छै, भोज भातके लेल पचबैके लेल सेहो अहाँके वर्जिश केनाइ जरूरी छै कि नहि? हँ हँ, एकदम एकदम। ताहि दुआरे भोज भात खाउ लेकिन वर्जिश करैत करैत खाउ। की ठीक। ई घर लगका डबरा देखै छियै ने, 4 दिन पहिले एहिमे पूरा एकदम सुखायल रहै, मचान गाड़ैत रही से वाला एकटा वीडियो डालने रही रील्समे, देखने हेबै कते आदमी। 4 दिन पहिले में एको रत्ती पानि नहि रहै, पूरा गर्मीसँ एकदम सुखा गेल रहै। किएकि आओर हमसब कहियो एते बड़का देखने छी, जते बड़का भेल छलहुँ हेँ तऽ कहियो देखने नहि छलियै जे एहिमे जे छै कहियो पानि सुखायल रहै। लेकिन एहि बेर देखने छलियै जे पानि सुखा गेल छलै, लेकिन फेर 4 दिन पानि भेला वएहमे देखियौ पानि एकदम पूरा ई उमदाम स्थितिमे आबि चुकल अछि। एहि केराके घोर देखियौ, ई छै प्योर मालभोग। केरामे मालभोग, आममे मालदह, एकदम पूरा एकदम जुआ गेल अछि। आब एकर समय भए गेल छै लमसममे 1 हफ्ता 5 दिनके अन्दर ई हिनकर आब जे छनि से बलि प्रदान हेतनि, कहैके मतलब केराके काटल जायत। देखै छियै एकरा अगरा रहल अछि दुलारिये दूर दुलारुए जे दूर बच्चा सब होइ छै ने धियापुता से ई अपना आपके दुलारुए दूर बुझै छथिन। ई भेलखिन जगू मिसर खानदानके सबसँ वरिष्ठ महिला अधिकारीमे। ई छथिन खखरी देवी के माय खटूसैन। आ देखियौ कौआ उड़ आ मेना उड़ चालू भऽ गेल अछि एकरा सबके। देख लियौ, देखियौ कांता भाई कौआ उड़ आ मेना उड़ खेलाइ छलथि है, ताहिमे बिस्कुट के उड़ा लेलथि है। आब आब तकर राति में खेनाइ के बाद आम के भोजन अनिवार्य छै, कियाकि पाचन के लेल ठीक रहै छै। जेना अहाँ सब जाइत हेबै होटल में तऽ पहिले फ्रूट खुआ दैए या बाद में फ्रूट खाइत हैत आदमी सब, जे पाचन के लेल फाइबर भेटै छै। हमर सबके फाइबर तऽ इएह भेटै छै। 5टा मालदह आम खाउ, वएहमे अहाँके फाइबर एकदम भरपूर मात्रामे लिअ, कोनो प्रकारके दिक्कत नहि, एकदम टाइटसँ। देखियौ कटा रहल अछि। एखन चालू भऽ चुकल छै। अहूँ सब एन्जॉय लिअ। एकटा बात अहाँ सब गौर केने हेबै जे अखनके जेना किछु किछु आदमी सब छथि, जेना बहुत जे तीर्थ स्थल धर्म स्थल सब घुमै छथि, तऽ सब एकटा नाके बॉक्स टिक करता जे हम केदारनाथ घुमि लेलहुँ, बद्रीनाथ घुमि लेलहुँ। आ ओतऽके लेल जे जाइके लेल जे छै हुनका सबके अगर सक्षम नहि रहता, आ ओहिके लेल अहाँके ओतऽ जे जानवर सब छै ओकरा सबपर अत्याचार करता, जेनाकि खच्चर सब भऽ गेल ओकर सवारी करता। ओकर सबके अगर अहाँके सहीमे सामर्थ्य नहि अछि शरीरमे तऽ अहाँके कोन जरूरत छै जे अहाँ ओकरा पर चढ़ि कऽ जइयौ। अहाँके बड्ड पाइ अइ तऽ हेलीकॉप्टर कऽ लिअ, नहि तऽ शरीरमे सामर्थ्य अइ तऽ पैरे चलि कऽ जाउ। जानवर पर अत्याचार कऽ कऽ अहाँ महादेव लग जाइ छियनि देखबै लए जे हम बड़का भक्त छी, ई कोन बड़का भक्तिके कारण छै। महादेवके ओनाहो कहल जाइ छनि पशुपतिनाथ, तऽ पशुपतिनाथ जे छै से अहाँ पशुए पर अत्याचार कऽ कऽ पशुपतिनाथ बनि जेबै। ओतऽ जे बेचारा खच्चर सब रहै छै ओकरा जबरदस्ती डेंगाबैत रहत, मारैत रहत, मारि मारि कऽ जबरदस्ती ओकर यूज केलक, ओहिसँ लाखो टाका कमायल। आ ओहिपर आदमी सब चढ़ि चढ़ि कऽ जाइए तीर्थ करै लए। भाय अगर अहाँके सामर्थ्य अइ तऽ पैरे जाउ, ओना छोड़ू ई सब बात। हमर ब्लॉग ओना जे रहै छै ज्यादातर इंटरटेनमेंट पर्पस पर रहै छै, ज्यादा ज्ञान नहि हम देबऽ चाहै छी। ओना सब आदमी लग बहुत ज्ञान रहै छै, अगर बेसी ज्ञान बुझाइत हुए तऽ माफ करब हमरा। आशा करै छी जे ब्लॉग अहाँ सबके नीक लागैत हुए। तऽ हम मालिक झा फेरसँ ई ब्लॉगके अंत करैत अहाँसँ विदा लऽ रहल छी। आओर अहाँ सबके कोनो अगर नया टॉपिक ब्लॉग चाही तऽ हमरा जरूर बतायब। एनाहे अहाँ सबके ब्लॉग भेटैत रहतै। आओर हमर फेसबुक पेज पर फॉलो करू आओर यूट्यूब पेजके सब्सक्राइब करू। हम अहाँके लगातार ब्लॉग